बैठिए, हम नहीं छी बैठल। ये बुआ, ये अहाँ धिया पुता छी, अहाँ फुतने होती ई गेम खेलल, हटू ना ओइला से हम बैठी छी। ये कन्या, अहीं के नहीं आज खेल, हमरे अभी खेल। ये चुपली कन चुपली कला तो बजै छियै। तो कथी ई इहे खेलतै? तऽ अहाँ खेलबै धिया पुता भऽ के खेल छै ने सियान सब, बैठो ने अइले यहाँ बैठा कनिया। स्टार्ट करू ना दीदी गेम, धिया पुता के भगाओ ना। चल चल करे हम। धिया पुता तोर भाई के खा जाइ हौ। के गिर खाए तो अपने भाई के तो अपने खाइए। हे कला तऽ हल्ला कर छै गेम में, जतनी खेलतै तऽ हल्ला कर। देखे छी एक हाथ के जान से चट चट ए, साथ में के खेलू ना। हे हाथ हमरा हाथ के टीम में से। ओकरा जे ओते बजबै छियै कि नहि, हाँ। छोटा पूरा नोच लेत से बात बुझलू। हे तो नांगती नहीं तो चुपचाप खेलू तब खेलो देव। कहो बजे छी गेम स्टार्ट भौ। ओते बात तो हट ले रहू। हे सुखटीपुर वाली, ओकरा से नहीं लागू, नहीं तो भगा देबै एसँ हम। दूर ओकरा से कल हम लागब के हमर वो खेलो हम खेलब। खेला चुपचाप। हाँ लू। भौजी, अहाँ के सीता पे हम खेलतू। कहले छी हमर हाथ टूट गेल हा से हमरा सीता पे खेल देबा ई खेल के एकर चांस हो। हम खेल लेली। ललका हम पहले छी बैठल। ललका हमर है। अच्छा ना। गतैया हम पहले छियै तऽ बैठल देखे लागी। ये हमर टन है, रुक ना तेरी का। सब अपन अपन खेलै ही। त खेलै है त सबके अपन अपन घर छुटिया ली, अहाँ के घर में नहीं है त यहाँ अपन ले चुपचाप बैठू आ गेम देखू। हाँ बुझबे नहीं करे तखनी से। अब हमर पारी है, हटा अपन हाथ तो हरियर का हमर है। कर छी दीदी कहाँ की लू या लू। मोबाइल फोड़ दे। टिपू टिपू रुक रुक ये नहीं करी। मार दे केना कर छी ये। रुक बैठो की सब तोरा सबके साई से पिटवाबऽ पड़तौ हमरा। ये दीदी, ये देखो ना हम की गायर पढ़ै हब। ओने जाति मरती सौती ने खेला दै छी ओइ दारू ना। हे एहन खेल बनाई हम पाइ देब देब। ले ले ला। त जाओ ना त पाइ देबी त केला बैठल छी, जाओ ना लसा। हाँ रह ना, तोरा बाप के रस्टोरी कराबू ना त खेल ना तू ही जमबै छे। जाओ ना त केला लाइ लिअ से खेला लागी। बात बात नहीं करू। हे हाथ चलि गेलै, शांति से खेलै। हाँ शांति से खेल, हमर रुकू। रुका ना सबके। हाँ हमर लाल का तो चल गेल। हमर है आब रुक ये। चिकन से खेलै जाय जा। साफ छाड़ा सबके देखै छी क्रिकेट खेलैत तऽ मन करे हमहूँ भरि दिन खेलते रहिती आ विराट कोहली लेखा बनती, लेकिन कथी करिए सार हमरा जोरे कोइ रहबे नहि करी है, पटरिए नहि खाइ सार सब जोरे, जेना गरै छी कि कथी पैसा रहै तऽ सार सब रहैया कि बुझाइ बियाह भऽ गेलै हमर ताहि पर नहि रहै कि छाड़ा सब हमरा जोरे। बात कोइ नहि रहबे तऽ कथी सार हम मरि जायब, हम अपन बहूके मुँह देखब आ आई हो तू ओतऽ बैठल छ? कतऽ नदीमे चलि जाउ बैठऽ नीचा। आई हो तोर बहू पहल में नहीं हो? कथी भेलै से? आई हो तोरा घर गेल रहिए पूरा घिनाइल हो, केओ बर्तन एने छिटाइल हो, केओ एने गेल, घर में गेल तऽ आरो बाप रे बाप देखल नहीं चाही, माछी भिनकी रह लग। कैला गेल छलियै हमरा घर से? देखऽ गेल छलियै कि घर सब साफ सुथरा है कि नहीं। कैला गे सार बेटी, तू कर्मचारी छी से? हम कर्मचारी नहीं छियै, तोर बहू लूडो खेली हो। हमर बहू लूडो खेली है? वही चलते तो घर नहीं साफ कर नहीं घर के बाहर नहीं खेले में पूरा लागल हो। है अखिल तऽ छलै घर ही बेसी हमरा लग झूठ के खेती कैले तऽ एक के थप्पड़ में नचा देबो। जो ये साथ बदल फसुआ के कंपनी बहू के चढ़ा देने है की। भागले की दियू चप्पल। हमरा कथी हबिया? जो ना खार कैला छे। तोर बाप के पुला हो? हमारा बाप के नहीं त तोरा बाप के हो। आय देखो हमरा नहीं मारा, मारो के तो अपना बहू के मारा। हमर बहू गलती करी से मारबै। आय लूडो लूडो खेल के कोन बड़का काम करी हो, एला तू हमरा मारी छा। सच्चो लूडो खेली है? नहीं झूठे। जाइ छी आ नहीं खेलू तो तू तो तोरे जुटिएबू से सोच ले। हाँ जा लवली भौजी के घरे जा, अपने देख लेबा। आ नहीं जे रहलू नहीं तो तोरा हम देखेबू सब बुझ जो। हाँ पहले देखबो ना तू पहले भेली ना। अब एगो सोतिन पिटाई खैल किया, अब आरो के बुकिए पिटाई खियाब के हमरा। हाँ जल्दी जा ना, हम तो जाइबे करबै। अरे छी डमरू के, डमरू के बहू रहै। हाँ ठीक है। ये दीदी, हाँ। एगो बात कहू? कथी? हमरा मर्दाबा के आबऽ के टाइम भऽ गेलै, गेट लगा दियौ ना। हम नहीं जाइबो, जा अपने हमरा खेल। गेम जीत के जाय पर तो खेला हम तो चुपचाप। चलि गेली ना तखनिए। हम चलिए ना छमकी। मार के अभी तक कहै ओकरा गेट लगा दियौ ना। जा लगा के आब ना मार खा लेबा बेकार। ना ई गेम हम पास कऽ के जाइ छी, रुकू ना। तो रुको ना, तो के उठे तो सर तू कहूं कानून कर लेबा तब। हाँ करे जल्दी। है एहिमे कंप्यूटर केना कर छियै, एना एना हाथ कर छियै, आउट भ होइत या। देखै छियै हमर जीते वाला छी हम, तब हमरा ई सब गुलमुलै ना। ये पुरस्कार पुरस्कार मिलतै। अब बराबर 100 रुपया के बात है, यो हार के नहीं जावे ला छी हम। हटा हटा हटा। ई, ओरे बुझाइ। देखियौ, एहि गेम में कानूनी होई है, बुझलिए? है, जल्दी खेला ना, बात करे छा। तैया गई तरकारिये बेचे लगी तीन। ये कट ले भाई, आठ बजे आउट ला करे जल्दी आ। हमरा ले से मरले ना, देखो। ये आब देखो, छ। पहाड़ ले ली। चुप चुप, छ ले। त बजी जाइ छै गे। छ जीते वाला छी हम। हां, ले जीत त ला। सब मिल के हमरा मारी छी त। थमा थमा ना। अरे रुक। अरे गेम ओवर होय वाला है, जीते वाला छी हम। पागल कुमारी के दिन कते खराब है, खाली आई मरबे करे। खाली एकरे गोटी मोरे। हमरे गाड़ी से लाल किए से। ये तो रुकू ना। ये दीदी, आइ सही में हमर दिन खराब है। दाइलो जरि गेली खाना बनाबी छली त मोबाइल देखते देखते। त जरबे कर तो अखन तक गेमो में तू है जरबे। गए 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 सार के बेटी साहब, कथी है कथी है? उठ उठ। ये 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 ये। कथी है, कथी के मीटिंग हुई तोरा सबके गए आय? ये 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 बाबरी वाला ओले मीटिंग नहीं होई, ये ले लूडो चली गेम। त गेम चली हौ त अपना साय जोरे खेलबे, अपना बाऊ जोरे खेलबे कि हमरा बहू जोरे खेलबे? कनिया, देखो केहन बात बोजी। से तो है, अपने वाले खेल हम सब बोलेबो नहीं कहियो। ये दीदी, ये केहनो के बचा लू ना। हाय कनिया, अब हम कथी करियो? तो अपन घर वाला के तो अपने हैंडल कर ना। गए गए गए, कथी फुसुर फुसुर होई गए? ए कथी फुसुर फुसुर होते? जाने मंग मेर के बात चले तो जाने अपना घर। ए तार गाछी, तू चुप रह, तू सार बेटी नहीं। तार गाछी छी कान तार गाछी रहो ना बहिना में बंठी। गए नहीं या नहीं या। गे। ओने घुम, पता घुम, पता घुम, देखी कथी कहयो, घूम ले कि ये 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 ये। सार बेटी लबनी सब जोरे लबनी बने। मुँहे में कोई दबा है। हम कहै छी अर्जुन मा, सुनू, अहाँ ताश खेलै छी, सुनू ने, ओकरा छोड़ू। अहाँ ताश खेलै छी, अहाँ कोनो मर्दबा जरे खेलै जाइ छी त बाउ जाइ है रोकऽ लागी, आ बाउ लूडो खेलै लागी त बाउ लब रिया लब रा। दीदी, हट न कनी, बेसी शान देखबै मौगी सबला। देख सुक्ति पुरवाली, अस्थिर से बोल, नहीं तन मार चप्पल से कनपट्टा झुनझुना दबाओ। ये ये ये, केकरो मर्डर कर देने है, केकरो गोली मार देने अहाँ बजै छियै? गे मागी, अइया त हमरा साथे सब लड़ रही आ घर जल्दी त मार खइबे करबी। देखो, अहाँ सब जोरे हम मुँह टूटी कर नहीं आयल छी। अच्छा। हम अपना बहू के ससारा आयल छी, एकरा पाती पाती हम दगबै। केना के पाती पाती दंग ससाई त मौगी सब पहिले फरिया लू त पाती पाती दंग भाई। मौगी सबके बीच में के पीट देबै अपना परिवार। तीन गो मौगी खड़ा भेल छी, बुझलियै ने? रहो भाई। कगो नंबर है? एके हड्डी लाग तू की। 7 नंबर है। गए गए सार के बेटी, तू घरे जेबे कि हमर बेइज्जती करेबे? अखन नहीं जेबे घरे। अखन नहीं जेबे त कखन जेबे? आइ कखन जेबे? जाउ ने। अरे हार जीत के बात लगा देबै, 100 रुपया के जीतते हाथ तब जाय देबै कथी। ओकरा खाली ढोए में सुरता है। गाके त गेम खेले कैला? चुप चुप। सार बेटी के मुंह जे देखै छी, ए, सार हमरा सार मन नहीं करबै करे छी। कपार फोड़ के हम मर जाब। हमरो मुंह से गाली निकल। चुप ना। कथी केना करियो अभी ए पटापट। अर्जुन मा, आके बहू के हम पठा दे छखनी, डर से बेचारी नहीं जाय है आ मारबे पीटबे नहीं आज दिन से हम नहीं कैला? कहबा वाला। अब लास्टे गेम है, जाओ ना। बाप रे, समझा के खाना बोला बना देख लो। के देता, अभी खाए लागे देखै छी रह दिया। कहले हमरा हाथ में बजर गिर पड़ल हा। हाँ त केना कहै छी रह। हा, जा जा जा, हटा, हम गेम हम तो तीने को खेल लेब, जाओ जाओ। चल चल चल। के भाई देलक। रह भाई। देखियो, देखले कि ना अर्जुन मा? आइ कि ना बहू हमरा से? मताइर हो गया मताइर, बच्चे ओकरा कोना में जाइ छै। आ कह दे छी। देखियो केन टाइट के बात बजै है। बेटी के खाइन देबै सबके मिल के। सार के जमौरा चप्पल फेंक के मारलक कहियो। अब बाबू। मार सबके। मोर के बड़ा टुन की वाला नहीं त ए चप्पल त खेबे रे। 9 2 11 हमरा अंगना से होन त झोटा नोच लेबे, बच्चा खसो करी के बा काहे के ए चुप। सार बेटी, ओकरा भेजना चप्पल खा लेलियो, तू जेबे कि नहीं जेबे ऐसा? चप्पल खाओ चाहे जूता खाओ, हम नहीं जेबै से। केना मन बुझाइ बहु त जाइला मानबे नहीं करिया, मर्दानगी देखबैया। तू नहीं जेबी, नहीं जेबी? चल जा अर्जुन, बड़ पिता। हां है, चल जा अभी, बेकार में देखै छी कते पिता गेलो। अखन जेबी त बड़ मार मारते। डर जा, दुनू साय बहु दू रंग के बात बच्चा के बात लोग करते हैं। हमरो से 11 बार सुना के धऽ देलक। ये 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 मौगी चल जाओ ना, ये केना कर छी मौगी और ला। रह रह सार बेटी, चारे दिन जे खाना बंद करबो ने तब अपने पाइन सुधरतो। रह ई बुढ़िया माता आइ सब। तहां के साथ तब बहुए के थोड़ थाड़ दे। ये दीदी ये चल गेले, बुझलिए? ओला फाने कर लुक गेम चालू हां कर। त फरियाबे कर। गेम पहिले खत्म है कन्या, तोरा हम ये नाक कोर लगै छै नहीं है। कर सुखी पुआली यहाँ यार। हमरा गेम जीत के हवा। टांगो हाथ तोड़ देबा। नहीं टूटतो, खेला आइयो चुप गेम गेम ये खत्म कर। अरे जीते पर छलिए रुका रुका कथी कथी आई खेला दो तब नहीं आए हां तो बन की नहीं आया लेकिन मैं तो खेना यहाँ नहीं हम खेल दी अब लास्ट गेम है अपन पोजीशन पर बैठा बैठा। संगाई छो जब निकम्मा बिना बात बुझा वाला आदमी तो नहीं आब खेल लागी छौ छौ हमर देखला सब को एक चियार के या या आइ लागे घुमा दीदी हां खटा दे जगन दाम ने खेलबे तो पाल जाती त एना के हाथ लबे बीच में ए सब पहिले तोड़ पाल ले ले हां तो अरे कि ना हम कहै छी त हां कहै छी तीन हाय जकर पालो से हाथ तीन हां ठीक है रुको मेरा पालो है चार के आई आई हो नहीं भेटलो गा गे भेटलै या लेकिन सार के बेटी हमर बात नहीं मानल किया आई हो तोर बात नहीं मनल को गा नहीं गए कतबो कहलिए चल घरे वही मौगी सब ला से त नहीं गेलिए मौगी ला सिट गेलिए सब मौगी बसा देनो तोरा मौगी के हाँ गे छमके हम जब पिता गेलिए ने आ मारा लागी जे ओकरा दौड़ लिया तो सब मौगी हमरा पर हुल गेलै मारा ला हौ तोरा एगो बात कहै छियो कान में कि नीलाबा कान तोर मौगी के ठीके भ जइतो कथी सुनला आय भक कान बहिर भ गेल हो ढंग से काना कनी स्थिर से लाबै बड़ी शॉर्टकट में कह देले अब सुनल हो ए जेना जेना कहलियो नहीं जेना जेना कर अच्छा ठीक है छमके अगर हमर बहुत सुधर गेलो तोरा बात पर तो तोरा जनकपुर ला जब छमकते छमकते घुमाबा ठीक है बाय। बदर खसुआ कहाँ के अपना पहिने बहू के संभार न तब अपना पूरा जनकपुर घुमै हिय हां भेले भेले खेला दीदी भैया तो भैया आइले त हम कथी करिए कथी भेल यार चलन कथी है त कथी हो थापरी थापरी होय है ए गेम चल ही आइला हैं गेम फ्रूटी पर अरे कोना के छिनाली होय वाला है होती है है कन्या हमर चल कानून कर ना कथी है लूडो गेम चले ये कथी है घर है कि धर्मशाला है हैं घरे के चार आदमी से धर्मशाला भ गेल नहीं तो जुआ हम खेलियो ताश खेलियो। जीत गेलै जीत गेलै आ जीत गेलै जा अपना बूढ़ भऽ गेलै हम अखन ते हम उड़ा जीत देब गेलै त हारा को झाप से हार गेलै से। एगो जीत गेलियो फ्रूटी काम धंधा भऽ गेल है बर्तन माज के है ये बाहर के थैर खर के जल्दी कही कन्या के अपना घर जेते ओकरा के सास ससुर हे जीत गेली त एक गेम में रह पर न फ्रूटी नहीं मिला हटू तो हमरा काम कर दू हटू हटू कन्या गेम खेला दू वाह वाह बजून भेल दीदी अहाँ जीत गेली ए कन्या ए तू सब जा ना अपना अपना घर कथी हमरा बहु में उलझल छा आ के ले देती है टाइम पास गेम है अहाँ सब जगह जाइ छी छेड़ छेड़ लपट के टाइम पास करब मौगी भी हल्ला करबै कि नहि अर्जुन मार के नाटक कऽ के गेलै अहाँ करू बताइए अहाँ सबके नीक बात कहैया ने तऽ मिरचाइ जकाँ लगैया देख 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 केना के देख केना थप्पड़ी मारे देख दी कन्या के ई टोकनपुर वाली के देखा नहीं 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 देख ए मुंह झप्पा देख दिया मुंह नहीं देखवा हां भोला बोला कहियो ना लोक बजले और थप्पड़ी आबे है कथी देख देखा ता ई आई जाए लागी कहै जीत गेली हो या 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 दीदी हमर या की देखियो कहत पर पुरुष लोग ककरा एकरा घरे ये कथी दीदी हुए ये हमर पाल है हम नहि खेलबै छोड़ लू यही के बात करै छी कहू कथी कहै छी भाग गेली बुझ गेली तू बुझ गेली जो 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 बे जो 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 जे कर जाइ छी जाउ काटि के खा लू लकनिया खेल नेना नहीं होवे ला त भाई जाइयो हे हमर घर वाला के मनाबै छी नहि जे मनेबै तऽ ओहो कन कन करऽ लगतै बुझला नहीं दीदी आई घर वाला बढ़िया है बाप बोले दे ना की भगले हाँ कनिका बोली ओते लोक जिका नहि बजी है हमरा घर वाला से नहीं बड़ नीक हब भैया तोहर घर वाला त बुझा छी जना सॉरी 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 एना भ जाए साई बात कऽ के गेला तऽ जीत के हमरा कथी कहै छै माय हम अपना जनते तऽ सवेरे आबे करब जते जल्दी होता हम पुगत छी दियौ फेर चलि अबै दुबई ले ना मत आइ पकड़ियौ आँय ले ना ताती पताती लगियौ का बापर फुटा अब नहीं लेबा तो झूठ बाजै छै हे कनिया हे मतार मरै छौ कनिका बतिया लह न ये दीदी यहाँ नहीं बुझै छियै झूठ बाज के हमरा लऽ जतियो नहीं हमारे पीटते रे भाई बतियो ना हम झूठ बतिया बाजै लो ना छियै। पहिले। कौन है पाए बैलेंस कटि जेतै तऽ मरि जातो फोने पर छौ तऽ बतिया लह मतार के बात नहि बुझ पति कान में धर ना हेलो के बेटी मोर छियो तू अने महाना ना my अचानक तोरा कते भऽ गेलौ गाय केना ई पूछू ना कहियो ना आबी पड़ते तो चलू ना माय तो कोही या लगी मेहमान के तू या तऽ भाई चल ला जे कते लूडो खेले छै चल जा माय हाँ ये कथी के हला हूँ बेटी जल्दी आ ना हम नहीं जीबौ गे my नहीं तो तोरा कुछो नहीं हम अभी छी तोरा मेहमान अभी ले चल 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 जा तखने तऽ नीक से तऽ इहा केना भऽ गेलियै दीदी ये दीदी तब कही ना काम हमरा छोड़ के नहीं कहिए ई झूठो फुसे में लागल लागी बा आइ दिन से हम नहीं लागल हमरो भैंसी भूख ले घर एक भोरे से लागल छै की हाँ हम गेम जाइ छियै तेम घास वास लाबे के खैनहु नहि छी भूखले प्यास लग गेम में लागल छी भोरे गेल रहती तऽ एक बोरा घास काटि के आनि लेती हम आ कथी के पर में पड़ा देलियै यहाँ से हम परा देलियै कि अपने सब वाला खेल जाय ना आब नहीं इहा खेल नहीं हमरो काम धंधा सब बाबा पड़ल पर बोलबैत रहै छी केला तऽ अपने बोलाबे ना गेम तेम खेल सब गेलै चुपे चापे तू गेला तऽ वो की है छजा ना खेल क्या ना? कूद के आबे वो की बाधा भगला के चक्कर में देखी देखी ता इहन मुँह के दू जुत्ता मारे ना तब ठीक होती के अपने मने खेला ले या आ हमरा के यहाँ वाला बजबा जा छी हमरा घर में काम काज नहीं हम छी लूडो के लके बैठल लूडो हमरा घर में पैसा जोड़ दिया कोई नहीं है हमरा घर आदमी से खेला सौ तीन सब कहीं के तोरा गधा के केना मारी है तेना धोलिए कोनो तोर बाप आ मतार नहीं मरल हो या इहे मतार तोहर मरी छलुआ ना तो गई छमकी तोर मोटका चप्पल खोलता खोला जाते बैठ बैठ जाते हाय हो बैठ जा तऽ। पहले से लूटला तऽ चार दिना बैठ रहे छियै आ घर वाला कहीं बैठ तऽ नहीं बैठाई हौ आइए अही फंसा देली ग अनी खेला दे लगता तब केना बुझाइ रहा ग हमरा नहीं खेल देबी ना तऽ इहे हाल हो आइए तो एगो लूडो के चक्कर में हमरा मार खेबे छी अहाँ हौ रे मार। भैया हौ हे हमरा इहे हाल कर रहलै ग ये तोरा। हां ई सब जन लूडो खेले या लूडो ए छमकी तू कई बात के नहीं है कि लूडो खेल चले सार तू कई बात के है केकरा एक चप्पल मार लिया तो एकर सपोर्टर सब हमरा चार चप्पल मार लगा तो हम थूक चटा के तोरा मारबू आइ ये बचा ये बचा हमरा लसन चा तोरा ओ बे हमरा लसन तोरा चा सब के आई के बाद नहीं खेलबे लूडो टूडो सचो निकलबे नहीं चल ले थूक चट थूक आई चट तू केना चटी आई केना का चटी है जेना खेली छियै जेना यो चटी ये यहाँ चुप रहो साई पाव के फिर चुप करी छी फिर फिर ओकरा तू चाची छी ओकरा चाची छी आय हर एक बात हम करबी कि नहीं करबी करब करब पूंजी में बोली छे 5G लेखा बोल बोल जा दे करब फिर कोई कान से बोल कान से कही ना ए देश पर नहीं आ मुंह पर थुथना पर करबी आज दिन के बाद गलती करबी नहीं गलती नहीं करबै आज के बाद फेरो लूडो खेलबी हाँ होश कऽ ले नहीं तऽ मारते मारते पूरा शरीर के सुखा देबू से सोच ले कथी ताकै छै नहीं डरेबे मार से सार मार से तऽ भूत डराइ है तू तऽ सार के बेटी छै चल सार के बैठी छी चल ना घर फेर मुँह लगै छै चल ना हमरा नहीं खेल देबै के पेट खाउ किस तब हम तऽ घर में उर्री बिर्री लगा देब हमरा अतरे बुझी छी एक तऽ डमरुए नहीं भेटले आंसू टिपल के डेंगा दीते।